गोर लागै छी सब गोटाके। हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोईमे अहाँ सबके फेरसँ एक बेर स्वागत है। आइ हम लेलहुँ हँ मिथिलाक फेमस डिश जे माछ है और अपन सबके उम्हर बियाह जे होइए तऽ बिना बरातीके स्वागत माछ बनेने बिना तऽ होइते नहि अछि। तऽ चलू आइ हम बनायब। ओना तऽ माछ बहुत तरीकासँ बनैए, आइ हम लेलहुँ हँ जे अखन तऽ एके तरीकासँ लेलहुँ हँ और कोशिश करब हम बहुत तरीकासँ माछके रेसिपी आनू अपन चैनल पर। तऽ चलू ई बनाबऽके रेसिपी हम देखै छी शुरूसँ लास्ट तक। चलू माछ बनाबै छी। देखू ई हमर 1 किलो माछ छै और एकरा हम धो कऽ अच्छासँ राखि लेने छलहुँ हेँ। आब एहिमे हम जे मिलायब, एहिमे कनि हरैद मिला देब। हरैद पाउडर है ई हमर, करीब 1 चम्मचके करीबमे मिला दियौ। एहि कनि नमक मिला दियौ स्वाद अनुसार और कनिक एहिमे हम और लाल मिर्च पाउडर हाफ चम्मचके करीबमे मिलायब और एकरा बढ़िआँ जकाँसँ हाथसँ मिला लै छी। एकरा बढ़िआँ जकाँसँ हाथसँ मिला लियौ और देखू हम बढ़िआँ जकाँसँ हाथसँ एकरा मिला लै छी। और एकरा 5 मिनट तक छोड़ि दियौ, साइड कऽ कऽ धऽ दियौ। और ई हमर आदी अइ, लहसुन अइ, 2 चम्मच के करीब में सरसों अइ, 1 चम्मच के करीब में पोस्तो दाना अइ और 1 चम्मच के करीब में जीरा अइ और ई कटल धनिया पत्ता अइ, 1 कटोरी प्याज कटल अइ और 1 कटोरी टमाटर कटल अइ। और पहिले हम लहसुन ई सरसों के पेस्ट बना लेब। देखू हम ई सबके पीस के पेस्ट बना लेलहुँ और प्याजो जे छलै ओकरो दरदरा पीस लेलहुँ हेँ। आ एकरा आब गैस ऑन करब और कढ़ाई धीकऽ लेल चढ़ा देबै गैस पर। आब एहिमे तेल धऽ देबै कि जाहिसँ तेल गरम भऽ जायत, जाहिसँ हमर माछ बढ़िआँसँ फ्राई हुए खूब नीक जकाँसँ। आब ई तेल हमर गरम भऽ गेलै, एहिमे एक एकटा पीस धीरे धीरे डालब। एकरा खूब लाल कऽ कऽ झूर कऽ कऽ एकरा उलटि फुलटि कऽ तरि लेबै, कियाकि माछ जब तक नीक नहि तरायत तब तक माछ नीक नहि बनत। तऽ एकरा खूब देखियौ हमर कते झुरगर एकदम तैयार तरलैए तरलैए एकरा झुरगर तरल अइ। एकरा आब निकालि लेब। एनाहिते हम झुरगर सब माछके तरि लेब। देखू हमर सब झुरगर से तरा गेल अइ। आब फेर दोसर कढ़ाई धीकऽ लेल गैस पर धऽ देबै। देखू हमर कढ़ाई धीक गेलै, एहिमे हम अब तेल धऽ देबै। तेल हमर गरम भऽ जायत तऽ एहिमे हम पचफोरना धऽ देबै, कियाकि माछमे पचफोरना बड्ड नीक होइ छै। फोरन अहाँ लगाउ एहि पचफोरनासँ। तऽ आब एहिमे हम हमर पचफोरना चटकऽ लागल है तऽ एहिमे हम 2टा तेजपत्ताके 2टा तेजपत्ता एहिमे हम तेजपत्ता धऽ देबै आओर कनि हाफ पिंचके करीबमे एहिमे हींग धऽ देबै। देखियौ आब एकरा बढ़िआँसँ सभटाके मिलाके कनि चला लै छियै छोलनीसँ। ई अच्छासँ फोरन जब भुजा जायत एहिमे जे हम दरदरा प्याज पीसने छलहुँ हेँ एकरा पकायब फोरनमे धऽ कऽ, कियाकि प्याज कनि ने कच्चापन एकर निकालऽ बहुत जरूरी छै। प्याज कनि अलगेसँ एकरा भुजबै, एकर कलर चेंज भऽ जायत। आब देखियौ एकर कलर चेंज हुअ लागल है। देखू आब एहिमे हम पीसलका मसाला धऽ देबै, जे हम सरिसो पोस्तो लहसुन आदि जीर ई सब जे पीसने छलहुँ हेँ देखू हम एहिमे धऽ देलहुँ। पानिओ कनि धो कऽ धऽ दै छियै। ओकर बाद एहिमे आब हम कनि 1 चम्मचके करीबमे हरैद धऽ देबै, 2 चम्मचके करीबमे धनिया पाउडर ऐड कऽ देबै, 1 चम्मचके करीबमे लाल मिर्च पाउडर मिला देबै और सबके एक बेर बढ़िआँ जकाँसँ मिला लै छियै। देखू खूब सुन्दरसँ मिला कऽ एकरा एकदम ई कऽ देबै। खूब नीकसँ मसाला भूजक चाही। आब एहिमे कनि देखू हमर मसालामे से तेल छोड़ऽ लागल। आब हम एहिमे नीमक ऐड कऽ देबै, नून। देखू अपन स्वाद अनुसार अहाँ नून ऐड करू। आब एहिमे कटलका टमाटर धऽ दै छियै। जहने नून धरबै तहने हम टमाटर धरबै आ एकरा बढ़िआँ जकाँसँ मिला मिला कऽ भुजबै, कियाकि माछके मसाला अहाँके जब तक नहि नीक जकाँसँ भुजायत तब तक माछ अहाँके नीक नहि बनत, कियाकि माछके मसालाके भूजैमे कमसँ कम अहाँके 10 मिनट टाइम लगिए जाइ छै। आ देखू, हमर माछके मसाला पकड़ऽ लागल, भुजलका मसाला, तऽ कनि एहिमे पानि ऐड कऽ देलियै। आब एकरा हम झाँपि झाँपिके पकेबै। देखू, हमर माछके मसालामे से तेल पूरा ऊपरसँ छोड़ऽ लागल। हमर मसाला भुजा गेलै करीब करीब। देखू, झाँपि झाँपि कऽ पकेलहुँ हेँ मसालाके। देखू, हमर मसाला पूरा भुजा गेलै। आब एहिमे हम झोर लगा देबै, रस। अहाँ अपन झोर जतेक पातर राखू, मोट राखू, अपन अनुसार अहाँ झोर लगाउ। देखू, हमर कते नीक झोर लागि रहल अइ। एकरा एकदम खूब बढ़िआँसँ झोरके खौलाउ 5 मिनट तक। 5-7 मिनट झोरके खौलाबैमे लगिए जाइ छै झाँपि झाँपिके। देखू, हमर झोर खौलऽ लागल। आब हम एहिमे माछके तरलका सब पीस धऽ देबै आ एकरो झाँपि कऽ हम 5 मिनट तक पकेबै। देखियौ, हमर माछ एकदम अब रेडी भऽ गेलै। आब एकरा हम धनि दोसर बर्तनमे निकालि कऽ धनिया पत्तासँ गार्निश करब। देखू, हमर माछके रेसिपी भऽ गेल डन। अहाँके हमर ई रेसिपी पसन्द आबैए तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। धन्यवाद।